लाजे के लिए। किया तऽ हमर बियाह ठीक भेल रहौ, लेकिन तोरा आँखिके चक्करमे कतौ बियाह नहि भऽ रहल छौ। कनि एके बेर समय के लेकिन बियाह टूटि गेलौ तऽ तोरा बड़ मारि मारबौ, तऽ बुझि रहे अखने। भैया की करियै, आँखि पटापट पटापट चलैत रहै छै तऽ हम की करियै? कनि सम्हारैके बा कोशिश कर, कनि कनि 5 मिनट के लिए। बियाह भऽ जेतै तऽ जे करैके तऽ वएह करिहे। हँ हँ, कखनो कखनो रुकि जाइ छै। हे भगवान। अच्छा ठीक छै, कोशिश करबै। ओ आबि गेलहुँ? आबि गेलहुँ। एते लेट किया भेल? ट्रेन पंचर भऽ गेल छलै। अच्छा। ट्रेन पंचर भऽ गेल छलै। अच्छा अच्छा अच्छा, अहाँ नहि ने? हँ। अहाँ नहि ने पंचर भेलहुँ? नहि नहि नहि। आउ बैसू। ट्रेन के दूगो चक्का पंचर भऽ गेल बैसू, छलै। बैसू। अगिले चक्का। बैसू। एम्हर बैसू, एम्हर बैसू, एम्हर एम्हर बैसू। एम्हर बैसब। हँ। बुझ बुझ। कनिया के मेरा गोर लगै छी, नमस्कार। अरे इमा बैठ ना। जो किया ना करै छथिन यौ? नहि, इनका कनि शरम भऽ गेलै ना। कनि लाज भऽ गेलै हिनका। लाज भऽ गेलै। बड़ा लाज कोटर लड़का छै। हैं? बड़ा लाज। बहुत लाज देतनि। हिनका खानदान में जे छलै ने, सब लाज कोटरे छलै। ओ कनिया अहाँके ई ई छथि कनिया। अच्छा ओ छियै, हम तऽ समझलियै कि अहें छियै। अरे नहि नहि। हम नहि नहि छियै। ई के छथिन मतलब? ई हमर छोट भाय भऽ गेल अछि, हिनकर नाम छियनि वीरेंद्र। अच्छा वीरेंद्र, हँ। तऽ अहाँ के छियै? हम हुनकर पैघ भाय भऽ गेलियनि। पैघ भाय? हँ। तऽ ई लड़का एहिमे के छै? ई छियै लड़का। हमरा तऽ बुझाइ छलै अहाँ छियै लड़का। नहि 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 नहि। हूँ। शादी विवाह भऽ गेल ये, हिनका करबऽ चाहै छियै। हूँ। बी ए केलथि हन कहाँ, बहुत नीक नौकरी करै छथि, 15,000 रुपया महीना दै छनि। अच्छा। आओर बुद्धिमे तऽ कोनो शिकायते नहि। नहि, ओ तऽ देखैए से लागैए। हँ, सही बात छै। भैया। हँ बौआ। जे कुछ भी पूछे के छ, हँ। बाबू कहने रहे कि ठोक बजा के पूछ लीहे। तू चिंता नहि कर बौआ। हाँ, ठोक बजा के पूछ ले। पूछ लै छियनि, पूछ लै छियनि। तऽ इएह हमर लड़का भऽ गेल रहै, किछु पूछऽ चाहबनि तऽ पूछि कथी सकै कहलकै? छी। ठोकि ठाकि कऽ पूछि ले। अरे नहि नहि नहि, कनि बेचारा पहिल बेर अहाँ सबके सामने एलै तहन ने, कनि घबरा गेलै। चिंता नहि करू, अहाँ सब पूछैके तऽ पूछि सकै छियै। यौ हम तऽ देखिए कऽ मतलब अथी भऽ गेल, पुछियौ जे पुछबाक यऽ से। अहीं पूछू ने। अरे अगर हम तऽ कुछ हमरा से पूछे गार्जियन के हम तऽ अहाँके पूछ मानने सकै छी छी। ने। अच्छा ओ तऽ भेलै, लेकिन अहाँ पूछू, अपनासँ पूछू ने, अहाँ संतुष्ट होउ ने। अहाँ लड़कीके के भऽ गेलियै? हम ग्रामीण भेलहुँ। ओरिया के, अरे एना किया बैसै छियै? अरे अपने आदमी सब छियै, चिंता नहि करू, ओरिया के बैसू ने। की एना किया बैसै छियै? बौआ कनि भैया ओना मे हमरा कर कुटुम्ब सब लगे पानि तानि लाबऽ। कोनो बात नहि, कनि के के बात छै, कनि के के बात। चिकन से बैसू, चिकन से बैसू। सरिया कऽ बैसू ने। ओना अहाँ मे ई तऽ लगै छै झुनझुनी भरि जाइ जेना छै। लैट्रिन करऽ लए जाइ छथिन तेना बैठै छथिन। तऽ बात छै ने, धिया पुता छै एखन कनि, ताहि दुआरे अपने सही भऽ जेतै धीरे धीरे। पूछियो पूछियो। तऽ पूछियो। पूछक ने भैया, तू की पूछबहक? नाम की छी अहाँके? हमर नाम छै वीरेंद्र। टाइटिल कथी है? सीधे वीरेंद्रे नाम नहि ने होता। टाइटिल हमरा बाबू से, हमरा बाबू के मालूम है। बाबू के मालूम छै? हाँ। यौ ई कोन लड़का छै यौ? नाम हिनका छै याद आ टाइटिल छै बाबू के नहि याद। बात इहो छै ने, धिया पुता छै। धिया-पुता। नहियो मालूम हेतै। केओ पूछै छै नामे बता दे। अरे अहाँके हमर अथी एके छै। कथी एके छै? उहे अंतिम वाला। अंतिम वाला? मतलब जाइत रहऽ चाही छै। ओ जाइत मतलब। हाँ। जाइत छै तब ने हम बजेलियै ने। हाँ, ई बात तऽ तऽ सही बजै छथिन। ई पूरा बात सहिए बजै छै, केओ बुझि नहि पबै छै कनि बढ़िआँ से। लड़का अच्छा। तऽ गिरा छै, रहि गेलै, चिंता नहि अहाँके करू। बाबूजी के नाम की छनि? हमर बाबूजी के नाम छै हूँ। श्री श्री 108 लक्ष्मी नारायण। बड़ा तगड़ा नाम यऽ। तऽ लम्बा ई लिखते रह तऽ थकायल जेतै। बात की छै ने, पहिने आदमीके नाम कनि पैघे रहै छै, आइ काल्हि तऽ थोड़े आदमीके पहिलुका माय बाप तऽ कनि नाम। हँ, की भैया? पढ़लो लिखलो छियै अहाँ? हँ, पढ़ल छियै। की पढ़ल छियै? एतऽ से लए करके दरभंगा तक। मतलब इनका कहैके मतलब ये स्कूल गाँवमे के रहै, कॉलेज नहि ने, बुझि रहै। एल एल बी पास छियै। वाह। बी एल एल बी केले छी। भैया तू किछो अगर पूछे के छौ तऽ ठोकि बजा के पूछ ले। ओ पूछि लै छियै, अहाँ तऽ आओर किछु पूछैके यऽ? हिनका से किछु हमहूँ पूछऽ चाहै छियनि, पूछि सकै छियै? जी जी, पुछियौ पुछियौ। की नाम छै अहाँके? मन रखने। की मन रखनी। मन रखनी भैया। पप्पा के नाम की छी? रामविलास। रामविलास पासवान। आर की नाम छियै? कते पढ़ा लिखा छी? यहाँ से लेके वहाँ तक। अरे कहाँ तक? मतलब कहे के भेल माने गांव ओ के स्कूल भैया। से लऽ कऽ आ ओतऽ पटना तक। यानी अखन हमरे पटना मे रहै छथि। हमरे नहीं पढ़ल छै। अच्छा राख दो, बजा जा जा, भैया खेलऽ दो, बजा। हमरो कुछो पूछे के मन पूछ करे ले छै। पूछ ले। लिअ लिअ, पानि पीउ, पानि जल पीउ। पीबू, जल पीबू। जल पीबू। जल पियाओ। हाँ। आब कनि पहिले पूछि लै छी तऽ अहाँ कोन क्लासमे पढ़ै छी? तीसरा में। तीसरामे। आ सुनू ने, अहाँ कोन कोन विषय रखने छी? साइकिलोजी। साइकिल। भैया ई तऽ लगै छ कि हमरे नहीं तऽ ओकरो ई पटपटाइ छ। हैं? की भेलै? अरे नहीं नहीं नहीं, कोई जाइ छै कि कनिया के में की? कनिया के में की? कनिया हम एकरा से कुछ पूछबाक है। अरे तऽ पुछियौ ने। पुछियै? यौ, ई तऽ आँखि मारै छै हमरे। नहि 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 नहि, ओ भरि राति देख के आयल छथि ने, औंघा रहल छथि, ओहिमे कोन बात से नहि। बात। कनिया के में की बोलू ने? अहाँके बेटी ने भैया कहि दियै? कहि दियौ। हाँ, जे मन मे अपने कहू, कहू, आदमी नहि छै। कोनो जे दिक्कत। बोलै के है से बोलू। अहाँके बेटी हमरा तऽ कनकी मारैया। अहाँके कनकी मारैया? हँ। हमर बेटी तऽ नहि अहाँके कनकी मारलक। कोनो बात नहि, चढ़ि सकै छियै आँय? साहब, की हेतै? ई तऽ हमरा कनकी मारै छथिन आ कहै छथिन अहाँके बेटा बेटी राति कहू। छै ने, किएक ने कनि राति मे बीजी किएक पढ़ै लिखै मे कनि बहुत आगू छै, तऽ पढ़ै चलै तहन परीक्षा छै सामने। ओ पढ़ैत पढ़ैत कनि आगाँ भागि गेल हँ, छथिन। एहि दुआरे कनि अपन भैया दान दहेज के फाइनल कऽ ला। ओ पढ़ै छै। हँ। तऽ की बात पक्का बुझियै की? की यौ? मैं जे कथी छै ने। सएह ने। दान दहेज के बारे मे पूछू, हिनका सबसँ मांग लिअ। किछो ने हुनका ही पर गेल ने। की केना की सब लेबै अपने सब? तऽ बुझले हेतै, पढ़ा लिखा छै तऽ कम से कम 10 लाख रुपया तऽ हेबाक चाही। नहि, नहि। आओर अबै जाइमे कनि गाड़ी तनिका चाहबे करी, जे गाड़ी दियनि ओही सब पर निर्भर यऽ, ओहिके लेल नहि किछु कहब हमसब। ना गे, गाड़ी चलाबऽ अबै छै? पूछी ने। ओ नहि। कैसन छै? अहाँ अखन हम बाते भऽ रहल छै। गाड़ी चलबैमे तऽ पूछै कोनो एहन नहि छै छथिन जे नहि चलायल अबै छै। नहि कनिया के में हमरा हमरा ने हमरा भैंस दऽ देब एगो, गाड़ी गाड़ियो दऽ देबै। गाड़ी भैया चलेतै, भैंस हम चलेबै, कियाकि गाड़ीमे आइ काल्हिमे एक्सीडेंट भऽ जाइ छै। अहाँके बेटीके हम भैंस पर लए जेबै चढ़ा के बिदागरी कऽ के। भैंसियो तऽ मारै छै, भैंसी कोनो नहि मारै छै? हैं, भैंसी पर केना देखियौ। चढ़ा कऽ लऽ जेबै अहाँ? अरे से भैंसी पहिले कहू ने। भैंसी पर बड़ नीक हेतै, भैंसी पर धक्का नहि लगतै। यौ, की कहै छी? नहि नहि नहि, कनि एखन नहि नहि, अहाँके गाड़ी देब, बुझलहुँ ने, भैंसी नहि देब। बच्चा छथिन ने, नहि। गाड़ी- गाड़ी दए देब। सुन ने, गाड़ी तऽ आइ काल्हि सबके मिलै छै। आँय, जकरो खायके लेल उपाय रहै छै ओहो गाड़ी पर उड़ा कऽ अपन चलि एकदम जाइ एकदम छै। एकदम। नहि एकदम। तऽ गाड़ी तऽ हिनका देबे करबै, से पहिले कहू। आओर चीज पुछियौन तऽ की अहाँ गाड़ी लेब? हँ, हम गाड़ी लेब। तऽ कोन गाड़ी लेब? बुलेट दऽ देबै। बुलेट। हमरा एकरा तऽ जेना लगै छै आँखिमे बीमारी बीमारी के मारी छै। केना ई तकै छै? हाय, ओम्हर तकियौ तऽ यौ, जे न बुझाइ छै आँखिमे लकवा मारने छै यौ। हम तऽ देखने नहि नहि देखने रहियै? भाई साहब के देखने हमरा के पता बिसर यार। ई देखियौ तऽ जेना एकरा मिर्गी तिर्गी अबै छै, एकर टोपी केना उल्टा पिन्हने छै। भैया से बात ने। जल्दी दहेज के फाइनल करो। एकदम बतलौन जकाँ। और हमर जल्दी आँखि तेज भऽ गेलो। बुझलियै ने? हमर और आँखि तेज भऽ गेलो, जल्दी दहेज के फाइनल करो। हैं? ई कथी करै छी अहाँ? हैं? सब पहिले कहू। ए, एना की करै बियाह छी कर लेली हन अहाँ? हैं? बियाह कर लेली हन रे? हैं? सब पहिले कहू। जहन जहन ई है, तो तेहन ई है। ए, हमरा बाप रे। ओकर देखा दै छै अपना। ए, हमरा नहि मारू। ए, हमरा नहि मारू। नहि मारू, बियाह कर लेली हँ। ए, बड़ा ए, सुनू सुनू, अरे बात तऽ सुनू ने, अरे बात तऽ सुनू ने, एहिमे हमर कोनो गलती नहीं है। अरे ई सबटा भैया के गलती छै। ई 10 लाख सुनि के हमर आँख आँखि और ज्यादा तेज भऽ गेल। हमरा तऽ कोई फ्रीओ में नहि बियाह करै छला, आ ई जे भैया छै ने जे एते दहेज मांगे लगले, एहिमे हमर कोनो गलती नहि अरे यऽ। बुढ़ली, हम तऽ तोरे द्वारा कहै छियौ, गोल अंगना बना दै छियौ। गोल अंगना बना दै छियौ। ले ला, ले हमरा ला। तऽ कोइ फ्रीओमे नहि बियाह करै छला, आँखि चुप लए के रह। हमरा छोड़ि दिअ, छोड़ि दिअ बाबू।